तऽ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम बीना श्री। जतेक यूट्यूब फैमिली छी हमर, हुनका सब गोटन के गोर छू के गोर लागै छी। और आइ जे छै, आइ हम बहुत ही खुश छी और ई खुशी के कारण छी अहाँ सब, जे कि अहाँ सब हमरा आइ सपोर्ट केली हन और 4000 वॉच टाइम, 1000 सब्सक्राइबर पुराबैमे, जे कि सालो साल लागि जाइ छै, लेकिन आइ हम ई सफलता हासिल केली हन। और ई हासिल के जे छै, बस अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद छै, जे कि दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर देली हन। तऽ अहाँ सबसे हम हाथ जोड़ के निवेदन करै छी कि यही तरह प्यार दुलार आशीर्वाद सपोर्ट दैत रहू। आइ हमर चैनल के जे छै मोनिटाइज भऽ गेल हन और आइ जे छै पार्टी सार्टी भी चलतै। तऽ और कलाकार सबसँ मिलवाबै छी। अखन तऽ हमसब शूट करै छलियनि और शूटिंगमे हम साउसके रोल लेल छी, जे कि अहाँ सब हमरा दरभंगिया भौजी ब्लॉग पर देखैत हैब। और एम्हर देख लियौ, ई कलाकार छथिन, जे कि इनका पहिले से अहाँ सब जाने पहचानैत हेबै, झुमरी तलैया जी चलै छै और अहाँ सब देखै छी। तऽ झुमरी जी, अहाँ किछु कहै चाहै छियै? सबसे पहिने दर्शक बंधु के हम गोर लग गोर लगै छी। हम आइ बहुत खुश छी कि दरभंगा भौजी, दरभंगा भौजी के ब्लॉग हम मतलब खुश किया छी? मतलब हम पार्टी देब तें दुआरे? हाँ। नहि, हम पार्टी नहि देब। केना नहि देबै पार्टी? देखियौ, झुमरी तलैया के फंसि गेलै हन तऽ बुझियौ कॉमेडिये कॉमेडिये के तरह लगलै हन, ताहि दुआरे हम कट नहि केली वीडियो के। तऽ नहि एकर तऽ देखियौ, ई जे केक खेतै तऽ एकरा हम केक नहि दऽ सकै छियै, आँय? बतैयौ तऽ, अते आदमी छियै तऽ जतबा रहतै ततबा। खुशी से बजेबे नहि करलियै। खुशी से बेचारी के आवाजे नहीं निकलले हन, अते खुश छै। एहि दुआरे कि दरभंगिया भौजी ब्लॉग यूट्यूब चैनल छै मोनेटाइज भऽ मोनेटाइज गेलै भऽ गेलै, और आइ। उ अहाँ सबके कारण भेलै हन। अहाँ सब जी, प्यार जी, आशीर्वाद दर्शक देलियै, बंधु, ताहि के कारण भेलै हन। बहुत ही आइ दिल से धन्यवाद दै छी। आब वैसे भी देखै छियै, बुढ़िया बनल छै अभी। ई हमर पुतहु छलै। आ अखन हमसब शूट करै छली हन और अहाँ सबके लिए भरि दिन हमसब मेहनत करै छी। और अहाँ सब जे छै बीना श्री ब्लॉग पर देखै छली, जे कि ओ यूट्यूब हमर हैक भऽ चुकल और दिल जे छै बहुत ही हमर निराश भऽ गेल, लेकिन अहाँ सबके सपोर्ट और अहाँ सबके आशीर्वाद द्वारा फिर से जे छै हम अपन मुकाम हासिल केलियन। कहै छै, जिंदगी में कभी भी हार नहीं माने के हार चाही। नहीं माने के चाही आ और आगे बढ़ते रहे के और चाही। ई हमर हार के जितावे वाला छी दर्शक बंधु अहाँ सब, जे कि सब्सक्राइब केली और 4000 घंटा पुरेली। 1000 सब्सक्राइबर, 4000 वॉच टाइम, जे कि पुरावे में कते दिन लागि सालो जाइ छै। साल बीत जाइ सही छै बात। आ तैयो नहि होइ छै, लेकिन अहाँ सब जे है से एक महीना के अंदर में सब कुछ पूरा देली हन बहुत और चैनल भी मोनिटाइज करवा देली। बहुत बहुत धन्यवाद। और अखन जे छै हमसब पार्टी मनायब, कियाकि और आइ हम अपन पार्टी में की मना रहल छी अहाँ? केक उक मना अखन रहल नहि छी? नहि, अखन हम नहि देखेबै। ई देखे के लिए जे छै पूरा ब्लॉग में अहाँ सबके बनल रहे के पड़त, कियाकि की जे छै अखन हम बोल देबन तहन फिर देखथिन केना? अहाँ सब ब्लॉग में बनल रहब और ब्लॉग में पूरा फैमिली से मिलायब, लाइव हम सब आयब। तऽ बस ई ब्लॉग में अहाँ सब बनल रहब, कियाकि अखन जे छै हमसब बस फ्रेश हो और एगो बात अहाँके हम पूछे ला चाहै छी कि अहाँके वीडियो अखन फिलहाल प्रेजेंट में कोन कोन चैनल पर आबै छै? कोन कोन चैनल पर आबै छै? तऽ फिलहाल जे छै अखन तऽ हमर दरभंगिया भौजी ब्लॉग पर जे छै अहाँ सब देखबे करै छी। और साथ में जे छै हमर सबके ब्लॉग वीडियो जे छै एक साथ काम करै छी, तऽ गम गम मैथिली चैनल पर भी अहाँ सब हमरा देखै छी। चलू, अखन जे है से दरभंगिया भौजी ब्लॉग अथी चैनल पर जे है से भाभी के वीडियो अबैया और एक गम गम मैथिली, तऽ एहि दुनू चैनल पर जे है से कंटिन्यू लगातार वीडियो आबि रहल यऽ। तऽ अहाँ सब जे है से दुनू चैनल के प्यार और दुलार दैत रहियो बस और support एक पर करैत। एक हम सब वीडियो और कॉमेडी वीडियो अहाँ सबके लेकिन बीच अहाँ रखैत सब रहबै। कमेंट नहि करै छियै। कमेंट करेबै ने तहने ने पता चलत, ओनाहितो भी तऽ अहाँ और सबके भी कलाकार जुड़े वाला छै टीम में, तऽ अहाँ सब जे है से आशीर्वाद देबै तऽ बहुत सारा कलाकार एतै और जुड़तै। अरे, आशीर्वाद देलखिन कि नहीं? कियाकि आशीर्वाद अहाँ सब देली तहने हम आइ एक गरीब के बेटी, एक गरीब के पत्नी और एक गरीब के बहू कहै छै कि आइ जे छै आइ हम कतऽ छलियै और कतऽ से कतऽ एलियै। हाँ, एगो बात दर्शक आइ हम सोचै छियै कि मुकाम हम जरूर अहाँ सबके सफलता से हासिल करबै, यानी मेहनत करै छियै, बस फल तऽ ऊपर वाला आयो देथिन। अहाँ सब के तऽ एगो बात मालूमे हैत कि धनिक मनिक के सब सपोर्ट करै छै, लेकिन एगो बेसहारा गरीब के जे सपोर्ट करबै ने, तऽ ओ अहाँके दुआ देत ने, तऽ जिंदगी भर अहाँके जे है से खुशियाँ मिलैत रहत। सही ताहि दुआरे बात जे है कहलियै से अहाँ सब कि गरीब के सपोर्ट करियौ। करू तऽ सबके करू। हर एक गरीब छै, टूटल फूटल घर में हमसब वीडियो बनाबै छी हर एक जगह के, कियाकि अखन हमरा सबके ओते लोकेशनो नहि छै। और लोकेशन जे छै हमसब कतौ जा जा कऽ दोसर के घर में, दोसर के जगह पर जा जा कऽ हमसब वीडियो शूट करै छी, लेकिन अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद चलू, support खुशिया रहतै। वाला एगो गीत गाबि दियौ अहाँ। अहाँ खुशी छियै। एहिके साथ साथ जे है से अहाँ सब चैनल पर अथी ब्लॉग पर बनल रहब, कियाकि जतेक भी पार्टी मनते केक कटते ओ सब सारा वीडियो में देखायब। तऽ अभी कनि कुछ गुनगुना दियौ भौजी। अखन जे छै हम मिथिला से छियै तऽ मैथिली भाषा में अहाँ जे है से एगो गीत गाउ पहिले। सही बात, मिथिलांचल के तऽ कहै छै हमर पहचान या मिथिला के बेटी छी तऽ किया नहि गेबै। की कहै छै कि घुमाबू दिल्ली बम्बई, घुमाबू दिल्ली बम्बई कोनो शहरिया, अपना मिथिला सन के नहीं कोनो नगरिया, अपना मिथिला सन के नहीं कोनो नगरिया। तऽ सही में कहै छै कि हम तऽ चाहै छियै कि अपना मिथिलांचल में भी अते नाम ऊँचा करी, ताकि हमर मिथिलांचलके नाम कहै छै। गाँव घरमे जानै छियै कि वीडियो बनाबैमे कतेक कते लोक दूसै छै, जेनाकि हमर पतिदेवके कहै छै कि अरे एकर पत्नी वीडियो बनाबै छै की कऽ सकै छै, हैं। लेकिन एहन नहि छै, कहै छै हिम्मत और हौसला ककरो जे छै तोड़ैके नहि चाही, ओकरा बढ़ाबैके चाही। जे जे लक्ष्य पर जाय ओकरा कामयाब हासिल करबाक चाही। और हमसब सब टीम मिलके जे छै सपोर्ट एक दूसरेके करै छी और वीडियो बनाबै छी। और भगवान तऽ अहाँ सब छी जेकि अहाँ सब हमरा सबके देख कऽ और चलू अहाँ सब ब्लॉग पर बनल रहू, अहाँ सबके देखायब अभी पूरा बहुत पार्टी। ढेर सारा पार्टी मनते, हम सब तैयार हेबै कियाकि एखन बुढ़िया के रोल में छी। कनि जे है से लाली उली लगेते तब अहाँ के भौजी जकाँ लगते ना। अखन तऽ जे है से साउस जकाँ लगै छथिन। सही बात। और इहो जे है से अखन ब्लैक ब्लैक लागि रहल छै उदास, ओहो सजते धजते तऽ अहाँ सबके देखायब। तऽ ब्लॉग पर बनल रहू। तऽ चलू एक ब्लॉग के छै ई देख लियौ, पूरा हमर चैनल के नाम छै, जेकि आइ अहाँ सबके सपोर्ट के लिए और सपोर्ट के जे छै हम मेहनत के लिए, पर सपोर्ट अहाँ सबके लिए और फल तऽ जे छै कहै छै जे नसीब में रहै छै ओ होबे करै छै। ताहिके लिए कहै छै हिम्मत और हौसला बना के रहै, जेकि हौसला अहाँ सब हमरा बनेने रहली और आइ जे छै हमर पूरा भेल हन। तऽ बस ढेर सारा अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहू और दरभंगिया भौजी पर अपन आशीर्वाद बस दैत रहू, ताकि पूरा भी परिवार बाकी छै सब गोटा एथिन, ओहिके बाद केक कटतै। एक गरीब फैमिली से हम भी छी और सबसे बड़ा हाथ होइ छै माता पिता के, जे की कहै छै सबसे धाम तीर कहै छै चारू धाम के तीरथ करला से किछु नहि होइ छै, बस माय बाप के सेवा से ही माय बाप आबै छै। तऽ आइ जे छै ई केक हम मम्मी के हाथ से कटबायब। इएह केक छै और इएह केक के जे है से काटल जेतै और पार्टी सेलिब्रेशन देखियौ, मनायल हमर जेतै। चैनल के नाम छै एहि पर पूरा लिखायल, अहाँ सब गौर से पढ़ि लिअ। इएह चैनल के नाम छै, जे कि अहाँ सब एहि पर हमर वीडियो देखब और ढेर सारा अपन प्यार दुलार आशीर्वाद देब, कियाकि कहै छै 4000 घंटा और वॉच टाइम पुराबे में, सब्सक्राइबर पुराबे में कते के तक कते साल लग जाइ छै, लेकिन अहाँ सबके आशीर्वाद छै और हमर ई मेहनत छै जे कि आइ रंग लेलक हन और आइ हमर चैनल के मोनेटाइज अच्छा भाभी एगो बात, ई केक के अलावा और कुछ छै की? हाँ छै ना, घर में पार्टी भी छै। जाकि एम्हर देखियौ हमर मम्मी। अच्छा देख लियौ एम्हर जे है से केक कटला के बाद जे है से ई यानी मछली जे है से बनि रहल छै, अभी मछली फ्राई भऽ रहल छै। मछली बनला के बाद जे है से सब इएह खेतै। और देख लियौ मम्मी जे है से पूरा मेहनत कऽ रहल छथिन, हमरा सबके जे है से खियाबै के लेल। मम्मी तऽ अहाँ की कहऽ चाहै छियै? हम इएह कहऽ चाहै छियनि कि अहाँ सब एकदम सपोर्ट करियौ, आ आगे से आगे बढ़ैयौ। गरीब छथिन, गरीब भऽ कऽ ठाढ़ भेलखिन हन, अहाँ सब ऊँची करियौ। आर की कहबै? अच्छा केकरा आगे बढ़ेबै? अहाँ दरभंगिया भाभी के। अच्छा दरभंगिया भाभी के आगे आगे बढ़ेबै ने? सही बात, दर्शक बंधु आगे बढ़ेबे करतै और दर्शक बंधु के आशीर्वाद रहबे करतै। तऽ देख लियौ दर्शक बंधु, इएह जे है से मछली फ्राई भऽ रहल छै। केक कटला के बाद जे है से इएह मछली के जे है से पार्टी चलतै और सब गोटे मिल के जे है से एहिमे शामिल रहतै। तऽ अहाँ सबके देखायब, तऽ अहाँ सब जे है से ब्लॉग पर बनल रहू लेल। तऽ एतऽ जे है से बीना भाभी एकदम पूरा तैयार भऽ चुकल छै, यानी दरभंगा भौजी। ओकरा आशीर्वाद दियौ जे और तरक्की करे। चलू तऽ अहाँ जे है से हम हिनका से चाची से पूछै लए चाहै छियै, चाची अहाँ के जे है से केहन लागैया हिनकर चैनल मोनेटाइज बहुत भऽ? नीक, बहुत नीक। अहाँ सब सपोर्ट करै आगू छियै? बढ़ू, बढ़े, सपोर्ट करै छी हमसब, अहाँ सब सपोर्ट करियौ भाई बंधु लोक, गरीब लोक के मदद करियौ से आगू बढ़ै। हाँ चलू, और अहूँ से हम पूछे ला चाहे छियै चाची, अहाँ जे है से कुछ कहै ला चाहे छियै हिनकर जे है से भाभी के बारे में? ई सब पड़ोसी भेलखिन हन और हिनका सबके पूरा मदद छै सपोर्ट करे में। ठीक, सुंदर, बड़ बढ़िया। खुशी यऽ ने अहाँके? खुशी। चलू तऽ आइ केक काटि रहल छै सब, एहि केक में अहाँ सब सब शामिल छियै, केना लागि रहल है खुशी में? चलू और देख लियौ हिनकर जे है से भौजी के पति छथिन। और भाईजी अहाँके केहन लगे कि जे है से चैनल अहाँके मोनिटाइज भऽ गेल? हमरा बड़ बढ़िया लागै छै। और अहीं के हाथ छै कि जे है से एतेक सपोर्ट के लिए हन भाभी के एतेक आगा पहुँचेलियै हन? देखियौ, हर- हँ, वहाँ सबके आशीर्वाद है हँ। कि अहाँ सब एते प्यार करै छी, आगे बढ़ेलियन, आगे आगे बढ़ैयौ। चलू तऽ इएह सब जे है से सब मिलके हमरा सबके सपोर्ट केलकै हन। और देख लियौ झुमरी तलिया है और एतऽ देख लियौ मम्मी छथिन, दरभंगिया भौजी के मम्मी छथिन, अपन मम्मी। और हम पैर छू कऽ प्रणाम करै छियनि सबके, आगे बढ़ाथिन बीना के, बीना श्री भऽ गेलखिन। दरभंगिया भौजी। दरभंगिया भौजी। दरभंगिया भाभी। हाँ। हाँ, दरभंगिया भौजी भेलखिन हन तऽ हुनका से आगे बढ़ैयौ, बहुत गरीब छथिन, बहुत मेहनत केलखिन हन। हाँ। चारि गो बच्चा चलू के तऽ छोड़ अहाँ, छोड़ कऽ छोड़ छोड़ कऽ मेहनत केलखिन हन। चलू हम आब जे देख लियौ केक काटे के जे है से पूरा रेडी भऽ चुकल छै। देख लियौ अखन जे है से दर्शक बंधु जे है से केक के पूरा जे है से हवा बहि मोमबत्ती रहल है। उमबत्ती जला रहल छथिन भाभी। हवा बहै छै और हवा अतेक चलि चारि रहल गो छै पाँच गो में जे धरा देलियै, बुता गेलै। मोमबत्ती भी नहि जलऽ दै छै। और देख लियौ जरै छै, देखियौ। हाँ। देखियौ मुझा जाइ छै, बुता जाइ छै। देख लियौ कतेक हवा चलि रहल छै, लेकिन हम जला के छोड़बै। देखियौ सब गोटा के प्यार मिल रहल है। सब आदमी जे है से हवा घेरू तब मोमबत्ती जलते। हाँ, और एगो यार, मोमबत्ती बोल में तो कुछ तो ब्लॉग में। देखो मोमबत्ती जे है से बुता गेल, आब की करबै दर्शक बंधु, बिना जे है से मोमबत्ती के काटऽ पड़तै। सही बात। कियाकि हवा जे है से अतेक चलि रहल छै, आ प्रकृति के हवा छै, ओकरा तऽ रोकि नहि सकै छियै। कहियो ने ओकर मामी पूरा साड़िये फोड़ि कऽ घेर देलकै। चलू क्यूट बच्चा ना। हाँ। हाँ, जे कि गिफ्ट में और आइ चैनल मोनिटाइज भऽ रहल है हमर, तऽ अहाँ सबके ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद छै जे कि दरभंगिया भौजी ब्लॉग पर अहाँ सब दै छी और सपोर्ट करैत रहू। अहाँ सबके प्यार दुलार और आशीर्वाद के द्वारा आइ हम सब सेलिब्रेशन मना और ई रहल छी। बिस्कुट जे मिलल हन तऽ एहि बच्चा के की कहै लए चाहै छियै? उनका तऽ कहि रहल ये कि हे यौ, अहाँ सब बड़का आदमी सब की केलियै, एगो चॉकलेटो देलियै। आ देखियौ मनीषा, मनीषा हमरा जे छै ई देखियौ ड्रीम लाइट मिललै ये हमरा, सॉरी मतलब मैरी गोल्ड। हम अचानक खुशी के कारण जे छै कि बुझियौ कते एकरा जे छै मतलब ई सोचल कि कि हमर पार्टी सेलिब्रेशन छै कि मतलब जन्मदिन, तऽ एक लेख जन्मदिन ही मना रहलियै हन, ताहि दुआरे देखियौ बिस्किट लऽ के एलै। तऽ मनीषा, अहाँ हमर चैनल देखै छियै? नीक लागैया? चलू बुझियौ एते छोट छोट बच्चा सब सपोर्ट कर रहल यऽ, आ बस अहाँ सबके ही आशीर्वाद के जरूरी छै। एम्हर देखियौ सब परिवार छै जे कि झुमरी तलैया कलाकार में रहै छै और हमरा चैनल पर, यानी हम सब गोरा इकट्ठे काम करै छी मिलकऽ, कहै छै एकता में ही बल छै। तऽ सब कलाकार के भी बहुत बहुत धन्यवाद कि हम सब आइ एहि मुकाम पर पहुँचलियै हन अहाँ सबके सपोर्ट। एम्हर छथिन हमर हस्बैंड जी, जे कि अहाँ सब हमेशा कहैत रहै छलियै दरभंगिया भौजी ब्लॉग पर या और भी चैनल पर हमरा देखै छलियै तऽ पूछैत रहै छलियै कि दरभंगा वाली बीना श्री जी का पति क्यों नहीं दिखाया जाता है। तऽ यौ सरकार या चाहे जे भी हमर दीदी माय बहिन सब देख रहली हन हमर, तऽ देख लियौ हमर इएह पति छथिन, यानी कि हमर भोलेनाथ इएह छथिन। कि आइ काल्हि के तऽ पति सब देखै छियै अपना पत्नी के घर से भी बाहर नहि निकले दै छै, जे कि गाँव घर में, लेकिन हमर पति एते सपोर्ट केलक कि बिना बुझे बिना समझे और विश्वास कऽ कऽ हमरा आइ ई वीडियो में जे छै हमरा सपोर्ट केलक और हमेशा अपने नहि आबै छथिन लेकिन सपोर्ट करै छथिन गाँव के सब फैमिली। चलू तऽ भाभी बहुत देर भऽ रहल छै और दर्शक और बंधु भी छथिन इंतजार कऽ रहल बनोपा छथिन जी, जे बनोपा जी के अहाँ सब जानै छी और अपने सब दरभंगिया भौजी ब्लॉग पर भी देखै छी, आ साथ में गमगमो मैथिली छै जेकर जाहि पर जे छै वीडियो अहाँ सब तऽ मतलब हाँ, हम सब सब पूरा टीम के जे है से वीडियो दोनों चैनल पर आबैया, गमगम मैथिली और दरभंगिया भौजी ब्लॉग, ई बस दोनों अहाँ चैनल पर सब लगातार वीडियो और अबैया। एम्हर देखियौ ई छथिन हमर मामी छथिन और भी आदमी सब छथिन, बुझियौ आबै नहि छथिन, आउ ने। अच्छा कोनो बात नहीं, सबसे भाग लेने आ छै। सबसे मम्मी हमर, मम्मी आ देखियौ जे कि मम्मी हमर सबसे बड़ा छै कि कहै छै कि माय बाप के अगर आशीर्वाद जे बच्चा के मिले छै तऽ ओ सबसे ओ बड़ा सफल हेबे भाग्यशाली होइ छै। और सफल होइ छै। तऽ मम्मी जे छै हमर वीडियो बनाबै छियै हमसब तऽ हमर मम्मी सबसे बड़ा सपोर्ट करै छै। जानै छियै की करै छै? कियाकि हमसब वीडियो में बिजी रहै छै तऽ हमर मम्मी खाना पीना सब कलाकार के लिए बनाबै छै। कभी भी टेंशन नहीं रहै छै हमरा टेंशन नहि सबके रहै कि छै, की हमसब खेबै की नहि बिंदास। खेबै, हर वक्त जे है से खाना हमरा सबके टाइम पर खाना बना के खिया दै छै, एकदम दालि भात तरकारी हर पापड़ चिप्स सब कुछ एकदम भरि भरि के खिया दै छै हमरा सबके। हाँ, और हम मम्मी अहाँ मतलब तू किछो कहै चाहै छी तऽ कहि दिहे कि देखिए। एहिके माने खुशी के माने हम बना बना खिबै छियै कि हम बनेबै तऽ ई सब अपन काम धंधा काम काम में रहते बिजी नहीं रहथिन ओना तऽ सब बुझियौ चीजमे एते टेंशन सपोर्ट रहथिन। मिल रहल हन सब हम गोटा के। अपन बना दै छियै तऽ अपन सब करै छथिन। चलू तऽ अहाँ सब भाभी सपोर्ट तऽ अपने तो सब किछु कहि दिही ताकि मतलब सपोर्ट तोर बेटी और ऊंचाई पर जाओ। हाँ हाँ, अहाँ सबसे आशीर्वाद दियौ जे हमर बेटी ऊपर जाए। बहुत सही बात मेहनत कहे केलखिन। कियाकि छोटा मतलब छोटा हम चारि गो बता नहीं बच्चा सकै के छी छोड़ि कऽ कि बना अते रहल। गरीब फैमिली से हम छी और एक छोटा सा गांव से हम सब छी, जे कि अहाँ सब देखैत होबै और लोकेशन ही देख के पता चलैत होत कि बिना लाइट के बिना अथी के जे छै हमसब दिन भर वीडियो बनाबै छी, राति के बंद कऽ दै छी कियाकि लाइट के सुविधा नहि छै। पर अहाँ सबके सपोर्ट रहलै तऽ दिन दोगुना रात चौगुना जरूर करबै और घर परिवार पूरा फैमिली के साथ वीडियो देख सकते। चलू तऽ भाभी, इएह के साथ जे है से एगो गाना जे है से अहाँ दियौ तऽ हाँ तऽ खुशी ई वाला केक जे छै केक के सोचै काटेंगे छियै कि पति पहिले मम्मी। मम्मी काटि देथिन, ओकर बाद हम दुनू पति पत्नी काटबै। तऽ केक काटे से पहिले एगो गाना छै ने केक वाला? हाँ, आउ माँ। और सब गोटा जे छै आ बुझियौ जतऽ हम रहबै ततऽ गीत नहि होतै। आउ मामी, आबि जेतै। अरे केक लाओ न रे और कटाओ न रे, आज है खुशी का दिन, ताली बजाओ न रे। आज है खुशी का दिन तो ताली बजाओ न रे। केक लाओ न रे और कटाओ न रे, आया है खुशी का दिन तो पार्टी मनाओ न रे। तऽ देख लियौ बस आशीर्वाद देब। तऽ देख लियौ केक जे है से कटा गेलै हन और बिना भाभी जे है से यानी आज दरभंगा से भौजी हम दू हन। बार केक कटबै। ई तऽ मम्मी के आशीर्वाद छलै और हमर सपोर्टर मैन छै जे कि और पति अहाँ देव। अपना पति के जे है से केक जे सबसे पहिले अब खिया दियौ। और पति देव जी देख बुझो लियौ मम्मी के देख कते लियौ प्यार से सासू मॉम जे है से गलत गलत करे छै। नहीं, नहीं, बेटी के गलत प्यार प्यार बांट के तऽ चल जाना। नहीं नहीं, बहुत बहुत बढ़िया। हिनकर जे है से आशीर्वाद छथिन ताहि दुआरे अयो, जे खियल के हमरा लागै अपन दादा बेटा हमरा से ज्यादा बेटा हाथ समझ के मानैया। केलके, बेटा से बढ़ के भेले हन, ताहि दुआरे जे है से अपन बेटा के खियल के। और सही बात कह आई रियल के बात हम बताबै छी कि हमरा भाय नहि छै। अहाँ सही सबसे बात। पहिले पति के खियौता, तकर बाद हम सब जे है से सबके खिएबै। सही बात। हाँ। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे यूट्यूबर बन के सपना पूरा हुआ है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज यूट्यूबर बने हैं। चलू देख लियौ यहाँ जे है से अहाँ सबके प्यार छै दुलार छै। हाँ। और ये देखो छोटा सा हमर बाबू जे कि इनको कटते। हाँ, कटबै। हाँ, सब चलियो कटतै। काटि दियो, एकर मम्मी के सेलिब्रेशन छै, यो चलू। करते। लिअ भाभी। Thank you. आ भेलै ने सुई केलक बनकबाजी। हाँ। Thank you. चलू हैप्पी बर्थडे। देख लियौ यहाँ जे है से हैप्पी बर्थडे भेलै हन, कियाकि ओहो हैप्पी बर्थडे बर्थडे भेलै एहि दुआरे कि सैनिटाइज भेलै हन, तऽ बुझियौ पहला बर्थडे जे है से चैनल के मनलै हन, तऽ बहुत खुशी लागि रहल है। और देख लियो जे भी आदमी नहीं देखलिए हन दरभंगिया भौजी ब्लॉग पूरा लिखल छै। तऽ हम जे है से झुमरी तले के कनि जे है से हाँ बुझियो बुझियो। देख लियौ ई प्यार छै। ने नहि कोनो बात। सब गोटा टीम छी और हैया। नहि कोनो बात। चलू दर्शक बंधु, एनाही हमरा सबके सपोर्ट करैत रहू और अहाँ सबके बीच जे है से नीक नीक वीडियो हम सब बना के दैत रहब और एक पर मामा एक कॉमेडी कता दैत मामा रहब आब और बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो अहाँ सबके बीच लऽ कऽ नहि, आयब आबक और बस ना। अहाँ सबके ये सपोर्ट सुनते चाही। जी। आब ना ठीक नहीं खेबह बुझबे हमर मामा जे छथिन। दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर आप वीडियो देखियो तू। नहीं कनी वो कथी कहै झुमरी तले जाके खाली कनी तू देख झुमरी लियौ। तलैया खा लेलकै। मामा के जे है से पूरा ध्यान छै झुमरी तलैया पर तऽ और आइ जे छै अहाँ सबके हम और आदमी से मिलब जे कि कैमरामैन छथिन और हमर कैमरामैन हमेशा सपोर्ट करे छै और हमर बउआ सबके। तऽ अहाँ जाकर कैमरा पकड़ लियौ और कैमरामैन जी के आबे दियौ। हाँ, देख और लियौ। सब गोटा आओ, आओ हमरा मामी। देखियौ हमरा दुनू भगिनिये छै। आओ। अहाँ कहै छियै झुमरी तलैया। आ चल ले ले केक ले केक आ ले। ओ हमरा मने हाँ। बीना तऽ दुनू हैया भगिनिये बीना छै। श्री और इमर घुमा के ना मामा एनिया बना। कैमरा इमर आबो, इमर आबो। एना एना घुरियै। हाँ। बुझियौ की कहै छै कि हमर मामा बहुत दिलदार छै। कॉमेडियन छथिन ना। अइला। हाँ। पाछे किया देखै छौ, सकल देखबै ने तहन ने चिन्हथिन दर्शक बंधु कि मामा जी छथिन। अगर तो अंगी के भी दै छै की चलो। कहै छै हमर मामा जी देख कितना लियो के बड प्यार करै छै। सुहानी छै, भाभी के बेटी छै और यहाँ सही कैमरा बात चलाबै है। छै। ई जे छै कैमरामैन जी, कैमरामैन जी, अहाँ किछु कहै चाहै छियै? हम तो बस यही करबै कि आप लोग सपोर्ट कीजिए और आगे से आगे बढ़ाइए। अभी 1000 सब्सक्राइबर, आप लोग 1 मिलियन कीजिए। अरे देखिए, वाह, बहुत बहुत धन्यवाद। पढ़ाई के उम्र में पढ़ाई के साथ साथ जे है से अतेक अपन मम्मी के सपोर्ट करै छथिन और बहुत- बहुत। कैमरा पकड़ै छै एहि दुआरे कि गरीब छै ताहि के कारण। किया तऽ हमरो सब जे है से अमीर रहिते किए ने तऽ कैमरामैन राखि लेतियै, लेकिन हमरा सबके पास अखन ओतेक सही छै बात नहि। कहै। ताहि लऽ के जे है से विद्यार्थी के जे है से कैमरा पकड़ा कऽ वीडियो बनाबै छै। अब सोचि सकै छियै कि दर्शक बंधु कतेक हमसब जे है से और ई भी नॉर्मल मतलब फैमिली से छियै। एहन नहि करै छियै कि मतलब पढ़ाई छोड़ो, नहि, मतलब स्कूल से आबै छै ताहिके बाद ताहिके कैमरा- बाद जे है से बाकी support जेना करी। छै हमसब एक दूसरे में सपोर्ट करैत रहै छी, तऽ अहाँ सब सपोर्ट करू। और आदमी से मिलबै तऽ ई देखियौ हमर छोटा सा लड़का छै जे कि ढोलू मोलू हमर मुंह देख रहल है। अरे वाह, हिनकर जे है से अहाँ सबसँ पहिले केक खियाबियौ हिनका। हिनका से जे छै अहाँ देख लियौ। अहाँके ओहो किछु बात अहाँ किछु कहै चाहै छियै? खा लिअ पहिले। अहाँके नाम मम्मी की के है? नाम चैनल की भेल नाम? सुधांशु कुमार पासवान। अरे वाह, सुधा पूरा एड्रेस ही बता देलक अहाँ सबके। तऽ सुधांशु जी, अहाँ मम्मी के की मतलब कुछ कहै चाहै छियै हुनका सबके? अच्छा कहि दियौ। नहि, अहाँके हम तऽ मम्मी बस के इएह चैनल कहै चाहै छियै जे हमर मम्मी के सपोर्ट करियौ अरे वाह, आ लाइक सब्सक्राइब करियौ। लाइक सब्सक्राइब बुझियौ, नहीं बुझियौ। करना ही भूलबै कि हिनकर जे है छोट से बच्चा बोल रहल। नहि कहै छै कि बच्चा के मुंह में भगवान वास करै छै, तऽ हिनकर जे है से बुझियौ आवाज में बुझियौ भगवाने सच बाजि रहल पूछू छै। तो हाँ। दिल के छुएया हाँ। कि हम भी चाहे छी कि आइ हमर बच्चा सब और पूरा घर फैमिली हमर पति मतलब मिलके बता नहि सकै छी कि कहै छै एक तरफ खुशी छै तऽ एक तरफ मन भी उदास भऽ जाइ छै कि तरह तरह के हम ताना सुनली एहि लाइन में जब एली, लेकिन सबके सुनते हुए हमर पति कहलखिन कि नहि, जब हम सपोर्ट करलियन तऽ अहाँ आगू निकलू और जहन अहाँ आगे निकलि जेबै तऽ सब किछु भुला जाइ छै। जाहि माहौल से हम निकलली, वीडियो बनाबे में हमरा सबके बहुत दिक्कत लागै छलै, कते लोग ताना मारै छलै गाँव घर के, अरे घर के घर में खाय ला नहि छै और वीडियो बनाबे ला चलले है। लेकिन कहै छै एहन नहि छै, बस अहाँ सबके सपोर्ट छलै जे आइ एहि मुकाम पर पहुँचलियै। हम तऽ कहै छी अहाँ सब और सपोर्ट करू कि अपन मिथिला के नाम रोशन करी और दरभंगिया भौजी ब्लॉग के अते अहाँ सब आगे बढ़ैयौ, साथ में झुमरी तलैया के भी बढ़ैयौ जे कि गम गम मैथिली छै हिनकर सबके। दोनों गोरा के हम सपोर्ट सब करू। मिल के काज करै छी और भाभी के हमरा से जतेक भऽ सके है ओतेक हम सपोर्ट करे के लेल देखियौ, खड़ा रहै एक छी दूसरे हमेशा। के ही सपोर्ट में आइ काल्हि एकता में ही बल छै, जे कि सपोर्ट आइ हमरा ई भी करै छथिन और हम भी करै छी, तऽ सब गोरा मिल के टीम में जे छै एकता बना के काम करै छी और सपोर्ट करै छी। तऽ कैमरामैन जी, अहाँके किछु मतलब खुशी मिलैया कि नहि? बहुत खुशी। चलू, तऽ केक हम खिया हम दियौ। तऽ अहाँके तनख्वाह नहि दै छी। कोई बात नहीं। एतै तऽ लऽ लेबै। नहीं नहीं, अपने चैनल लेने। अच्छा, अपने चैनल छै तऽ कहै छै मम्मीए के तऽ छै, चॉकलेट खाय लए कहियो चोराइयो लऽ सकै। नहि नहि, एहन तऽ नहि चोरी छै। कभी भी नहीं करते। करैके चाही। खाउ। देख लियौ, इएह एकरे कहै छै प्यार। छियै। हाँ, जैसे अहाँ सब जैसे मम्मी को आप सपोर्ट किया ऐसे ही करते रहिए और बहुत बहुत आगे बढ़ाइए। अभी कभी ने मतलब स्कूल जाइ छै और स्कूल से आबै छै तऽ हमेशा पूछैत रहै छै कि मम्मी तू यूट्यूबर कहिया बनबी, कहिया बनबी, कियाकि हमर दोस्त सब पूछैत रहै। तऽ सुमन, अहाँके छै मतलब केहन महसूस होइया? बहुत अच्छा है। कि अहाँके मम्मी यूट्यूबर बनि गेलै और आप सब आगे बढ़ाइए। लेकिन ई देखियौ हमर मामी जे छथिन और ढेर सारा जे छै हमरा मतलब आइ हमर चैनल मोनिटाइज में जे छै हमर मामी जी भी शामिल भेलखिन हन और हमरा लिए देखियौ कथी लेलखिन हन। कहै छै कि दिल से अगर कोई कुछ लेलक और देलक तऽ ई देखियौ टॉफी, यानी कि इनका लिए हम अखन तक बच्चे छियै। देख लियौ, ई टॉफी छै, लॉलीपॉप है ना मामी? हाँ, लॉलीपॉप। ई मतलब हम शूटिंग हाँ, करबै हाँ, और ई जे छै हाँ। मतलब चुसैत रहबै। हाँ हाँ, चुसबै आ आगाँ बढ़ब। तऽ दर्शक बंधु, बहुत ही नीक लागि रहल। भेली हमर भगिनी आगाँ बहुत गरीब आदमी एते मेहनत कयलक। आगाँ हम चाहै छी कि से हमसब हमर भगिनी आगाँ बढ़े। सही बात करे। हाँ, पूरा हमसब परिवार- खुशी छी, खुशी छी, आनन्द छी हम। हाँ, खुशी छी। देखे से, और हाँ। दर्शक के प्यार की ही जरूरी छै कि देख लियो आइ जे छै हमरा मंच पर मंच मिल रहल है। देख लियो आइ हमर बचपना याद आबि रहल है। हाँ, ई देख लियो। तऽ मामी जी अहाँके तऽ छै केक खेनाइ बनै छै कि थोड़ा सा हमरा ले कि बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए कि मैं जीऊं हजारों साल, यही है इनके लिए मेरी दुआ। तो देख लियो अखन जे छै केक कटा रहल हन किया। और अहाँ सब जे छै वीडियो अच्छा लागत, मतलब देखब पूरा पूरा वीडियो में जे छै अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहब।